से सुंदर चांद से प्यारा हो तू धनिया हमार। भोर के किरनिया जैसन लागे गोरी तोहर मुस्कान। ए रानी भूल न जाई हो कि हमसे दूर न जाई हो। ए रानी भूल न जाई हो कि हमसे दूर न जाई हो। गोबा कतेक रोज छै अतनिकरे धान काटने छी आ भूखो लागि गेल छै, रौदो बड़का भ गेलै। भात खा के अबै तब काटबै कि कथी। धानो काटल बहुते छै, रौदो लागै छै। पहिने हम जाइ छियै, हम पहिने भाते खा के अबै, खा पी के आब बेरे की अबै, अखन बड़ा रौदो छै। जाइ छी। चल गेलै रौ। हे तू जा रुकना रे, चलि गेलै समतोलिया रौ। तो कोना फरका धान है बेसी रौ, तो कोन धान धनगर है रौ? धनगर हम देखलन छी। हे ना सुन, समतोलिया चलि गेलै बुझली कि ने। दीपावली शुरू होलै। तोथबी त कते धान तोथबी, पसिया उठा ले। हे धान उठा के ल चल पसिये। हे ओइ पीपर गाछ हो ने, ओइ पीपर गाछ रे मीर लाम आ ओकर कट्टा हो ने तिलपितिया के कट्टा के तिलपितिया, ओ कनि बेसी महग लहे धान, ओकरे ओकरे कट्टा में जाके बेच लाम। ओ हम किनबो अथी भटका, अथी भटका खक दहन जे फूटे है। कोबरा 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 नै रौ, नागिन। हां एना छा पड़े छै नागिन नागिन नागिन। हां हौ पहिने धान चोरा ले तब ई बात पछाड़ी करबे। औ ओतऽ लड़ाइ भऽ जेतौ रौ। तू समर हम ई समझबै। उठा ने तल उठा रे। गौ गौ हसुआ भेटल रौ। रौ ई धान छोड़ि दहे, काटबे कर। धान धान नहि चोरा, तो हसुआ भेट गेलै रौ। चारि चारि टा रौ। यहाँ हसुआ जे बेच लेबै। हां कहाँ ने देखै छियौ रौ। एक एक साइ बैठे तऽ चारि टा हसुआ 400 भऽ जेतै रौ। ओ 400 में कते भटका भ जतै रौ। ओ छिर छिरियो भ जतै रौ। हुका लली लली बिहान मेढ़ बगिया खेलै ले। उ है छै। हां 300 में उ ल ले तू। हां ई 300 में रौ। हां आई हम ल ले। आई है छै 500 में, उ 300 बेसी भेलो। गो हसुआ भेटे गेलो, धानो चोरा ले। हां हां धानो चोरा ले आ लोक कतो केकर धान छै त काट के लाभ नै छै। देखै छी हसुआ काट के लाभ नै छै ने। हां तो जल्दी चोरा तू चल चलि जेतौ। हम यहाँ समझ चुकन छी। हे तनी बेसिए से ना तू क्या बेसिए से मोटका मोटका भटका किनबै। बड रोज छै भात खा के। यो एकेटा हसुआ आनलियै और तो ओतै छोड़ि देलियै। जाइ छै हसुआ लऽ के। हम छोड़ि बिसरि छै। चल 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 चलो चलि जेतौ रे तोरो। हम अतबे करि लेबै। कनी बेसिए से तोरा। हां एक पता धरो रौ। हमर एक पता भ गेलो। भ गेलो। रे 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 कथि करै छी रे? ए सांप गई, गे सांप सांप छल गई। ए सांप ए सांप छला ककरा गाय कहै छी? हां नै भौजी, ए भौजी सांप छलै। कत सांप छलै? सांप छलै त उ कथि ले पकड़े छली? हां समर दै छलियो। सांप त हमर पति कहि ले पकड़े छली कह। नै भौजी सांप छलै ढुकल त उठाइ छलियै ना के सांप छलै कोनो ढुकलै। भागलो छोड़ भागना बड़ा भागना। कत सांप छलै? ई तरफ धान चला लियल छी नै या हमर हसुआ कत लेने छी? हां हम हसुआ बिसरा गेलै तखनो ल जायल त हम हसुआ ले लियलियै त देखै छियै चोर सुन के त चोरी मारी खेला करै छै। ए चोरी कहाँ करै छलियै भौजी? सांप देखलियै नै त न कुंटल त हसुआ भेटलौ त हसुआ ल लेलियै। हां त हसुआ ल लेलियै आ पति बोक लेलियै आ भागै छलियै ना। सांप मारै छलियै सांप। आ आई कथि करै छलियै त काटि देलौ। कथि कहलकै भौजी? ठकुआ भए कथि कहलकै चल धान चोराम, दीपावली गेलै भटका किनम। धान चोराम? हां बम और किनम। हां ई कहलकै। से कहलकौ? हां से कहलकौ। आई धान चोराम आई रुक। कहलकै हां रुक रुक ई कहलकै भौजी। तू कत घसै छी? चोर चोर सुन के कत गेलो कत गेलो ठकुआ हम जाइ छियो भौजी तोरा अरे भौजी सुन ना भौजी कथी है कथी कहलिए ना भटका किनते ना तो कहले भौजी भौजी के त फाड़ के ना नहीं नहीं कहले भौजी के बहन ये त ना तो भौजी के बहन के पछाड़ी भटका फाड़ देबे कहे अरे भौजी के कोन बहन ये त हां तोरे ना भौजी नहीं कथी हे कथी कहै छले भौजी हे कथी कहै छले कथी आगो भौजी कथी बड़ा ना धान चल धान कोंट फोड़ देबै हे दुगना धान ने कल कल भौजी हे कथी कहै छले कथी हे हे कथी कथी कहै कथी कहलिए हमे कथी कथी भौजी के धान हां भौजी के धान हां कथी भौजी के धान ए भौजी के पेट फोड़ देबौ तरीका भैया ये भाई देखी कत भैया आबे हो कत तो चल है ने भैया हेलो हेलो केहन उल्लू बना के चल गेलै अखनो नहीं एतियै त हमर धान चोरा के ले जतियै ई दुनू टा हमरा त कहै छियौ ने धानो खेत में राखम एक त अपने खाइ ले नहीं भेटैया आ ई एकटा ठेकुआ जे छै ओ चपाटी कथी कथी कोन भटका किनै छै कोन कथी किनै छै हमर धान चोरा के ले ओकरो त हसुआ चोरा के ले जतियै हम हसुआ नहि बिसरा रहतियै त गो बाबू सब केहन छै एकरो के हमरा लागे घर में कहल जाय।